TWR India द्वारा प्रस्तुत आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशा के इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँ के अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम से कह रहल छी। के प्राण बचैलौं, यूहन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं, मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हे प्रभु यीशु हे तारनहारा, हे प्रभु यीशु हे तारनहारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, दुखक काल में के हमरा सेवत, दुखक काल में के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा, हे प्रभु यीशु हे तारनहारा, हे प्रभु यीशु हे तारनहारा। अहाँके तऽ मालूमे अछि कि हमरा सब अखन दानियलक पोथी के 7 अध्याय में छी। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 15 पद सँ लऽ कऽ 28 पद धरि देखब। एहिठाम 4 पशुक परिभाषा देवल गेल अछि। तहन आजुक अध्ययन हमरा सब दानियलक के पोथी के 7 अध्याय आ तकर 15 और 16 पद के पढ़ि कऽ आरम्भ कऽ रहलहुँ हेँ। एहिठाम एहि तरह लिखल गेल अछि, और हम दानियलक मोन विकल भऽ गेल आ जे किछु हम देखने छलहुँ हेँ तकरे कारणे हम घबरा गेल रहौं। आ तहन जे सब लोक लगमे ठाढ़ छलाह ओहिमे सँ एक गोटेक लगमे जाकऽ हम ओहि समस्त बातक भेदक पुछलहुँ हेँ। ओ ई बाजि कऽ हमरा एहि बातक अर्थ बतौलथि। एहि बातक हमरा लोकनि देखलहुँ दानियलक पोथी 7 अध्याय 15 पद आ 16 पद में। आ जहन सपना नबूकदनेस्सरके तकलीफ देबऽ लागलैक तऽ एहि बातसँ दानियल सेहो बड घबरा गेलखिन आ तहन ओ स्वर्गीय लोकमे सँ एक गोटेके लग जाकऽ हुनकासँ पुछलनि। ओ एहि तरह दानियलके बता रहल छथि, जेनाकि हमरा लोकनि 16 पदमे देखलहुँ हेँ कि दानियल ओहिमे सँ एक गोटेके लगमे गेलाह आर हुनकासँ पुछलनि कि यौ अहाँ हमरा एहि सपनाके विषयमे बता दिअ, किएक तऽ हमर मोन बड्ड घबरा रहल अछि। आब हमरा सब देखै छी कि दानियलके स्वर्गदूत सिखा रहल छथि, परमेश्वरक समाद हुनका दऽ रहल छथि। एहि बातक अहाँ एहिठाम देख सकै छी दानियलक पोथी 7 अध्याय आ तकर 17 पदमे। ओहि 4 पैघ पैघ जन्तुक अर्थ 4 राज अछि जकर उदय धरती पर होइत। एहि तरह दानियलके बड़ स्पष्ट प्रभु परमेश्वर कह रहल छथि कि जाय 4 पैघ जन्तुक अहाँ देखलहुँ हेँ, ओहि बातक द्योतक अछि कि संसारमे एहि धरतीमे 4 प्रकारक राज उदय भऽ रहल अछि। ई 4 पशु खाली साम्राज्यक नहि, मुदा ओ सब राज सेहो रहैत जे नबूकदनेस्सर राजा अपन साम्राज्य बेबीलोन समेत ओहि सोनाक मूड़ीक द्वारा चिन्हित कयल गेल छलक। आ ओ 2 पाँखिवला सिंह सिकन्दर महान और हुनक साम्राज्यक देखाबैत अछि जे एहि बातक प्रतीक चिन्हक रूपमे सन्मुखमे आबैत अछि। यह बा एहि बातक तांबा और चानी सेहो चिन्हित कऽ दैत अछि। ई जंगली पशु अपन सिंहमे एहि बातक बता दैत अछि, किएक तऽ हुनक सन्मुखमे हुनक स्वभावक बड उत्तेजित कऽ के देखावल गेल अछि। यह बात बतबयवला छलैक। आ एहि चारित्रिक अनुदानमे ओहि राजाके प्रतीकके बताबैत अछि कि राजाके स्वभाव कोन तरहक भऽ जेतैक। आ ई दुनू साम्राज्यके प्रतीक छल। मुदा परम प्रधानक पवित्र लोक राजाक परोताह आ युगानुयुग हुनक अधिकार बनल रहतनि। एहि बातक हमरा लोकनि दानियलक पोथी 7 अध्याय आ तकर 18 पदमे देखै छी। एक बेर हमरा संगे देखियौ आर 18 पदके। मुदा परम प्रधानके पवित्र लोक राज्यक पौताह आ युगानुयुग हुनक अधिकार बनल रहतनि। संत लोकक चिन्ह बड आवश्यक अछि बा महत्वपूर्ण सेहो भऽ जाइत अछि। एहि बातक प्रधानता हमरा लोकनि देखैत छी 21 पदमे, 22 पदमे, 25 पदमे आ 27 पदमे। एहि बातक उल्लेख दानियलक पोथीमे सेहो हमरा लोकनि देखैत छी 8 अध्याय के 24 पदमे सेहो परमेश्वरक महान लोकक विषयमे ओतऽ बताओल गेल अछि। एहि सम्बन्धमे एहि बातक बड स्पष्ट उदाहरण देवल गेल अछि। ओ अपन विधाके बताबैत छथि जे पशुके प्रतीकक रूपमे दानियलक दर्शनमे पिता परमेश्वर देखा कऽ हुनका ज्ञान दऽ रहल छथि। ओ अपन लोकक बचाबैत रहताह, ओ अपन लोकक कहियो एम्हर ओम्हर नहि जाय देताह, ओ अपन लोकक कहियो अनाथ नहि कऽ देथिन। दानियलक पोथी तकर 8 अध्याय तकर 24 पद एहि बातक कहैत अछि। हुनक सामर्थ्य पैघ होइत, मुदा ओ पहिलुका राजाक जकाँ नहि, आर ओ अद्भुत रीतिसँ लोकक नाश करताह और सफल भऽ कऽ काज करैत जेताह आर सामर्थ्य और हुनक पवित्र लोकक समुदायके नाश करताह। एहि बातक हमरा लोकनि देखै छी दानियलक पोथी 8 अध्याय के 24 पदमे। दानियल अपन शिक्षामे अपन दर्शनमे एहि बातक बतौने छथि बा बताबऽ जा रहल छथि जे बड अद्भुत कथाक ज्ञान हमरा सब गोटेके दैत अछि कि सावधान रहब नहि तऽ अहूँ फेरामे पड़ब। चारिम पशुके विषयमे जे अभिव्यक्ति जे आधारभूत कथा अछि ओ एहि बातक अभिव्यक्तन करैत अछि। मुदा ओ इएह अछि जे चारिम पशुक ऊपर विशेष जोर दऽ कऽ विशेष ध्यान देवल गेल अछि। आवश्यकता अछि जे दानियल कतौ और परमेश्वर कतौ छथि से नहि, दानियल ओते छथि जतऽ परमेश्वर छथि। हमरो सबके ओते रहबाक अछि जतऽ परमेश्वर छथिन। विशेष देवल गेल अछि आ एहिसँ सम्बन्धमे आओर एकटा विस्तारीकरण भऽ जाइत अछि। परमेश्वर चाहैत छथि कि हुनक धियापुता हुनका लगमे रहनि, तहन हमरो सभक इएह काज अछि कि हमरो सब परमेश्वरक लगमे रही आ हुनक वचनक ऊपर अध्ययन करैत रही। आ तहन हमरा मोनमे जे किछु छल ओहि बातक हम अभिव्यक्त कऽ देलहुँ हेँ। ओहि चारिम पशुक भेद सेहो जानि ली, ओ जे तीनोसँ अलग अलग बा अंतरनमे अछि जे भयंकर छल आर ओ दाँत लोहाके और सबटा नख पितरक रहैक। ओ सब किछु खा जाइत छल आ चूर चूर कऽ दैत छल आ बचलाक पैरसँ रौंद दैत छल। एहि बातक हमरा लोकनि दानिय्येलक पोथी 7 अध्याय आ तकर 19 पद में देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक देख सकलहुँ हैं, पढ़ि सकलहुँ हैं आ सत्यापन कऽ सकलहुँ हैं। आ पुनः हुनक माथामे सँ 10 सिंहक भेद और जाय नव सिंहक निकलि गेलासँ 3 सिंह खसि गेल, अर्थात जाय सिंहक आँखि आर पैघ बाजैवला मुख और सब सिंहसँ बेसी भयंकर छल, तकरो भेद जानबाक हमर इच्छा भेल। अर्थात जाय बातक दर्शन दानियल देखने छलाह, ओहि बातक एहिठाम दानियल ओहि मनुखसँ पूछि रहल छथि जे हुनका दर्शनमे परमेश्वरके समकक्षमे ठाढ़ देखाइ पड़ि रहल छथिन, अर्थात ओ स्वर्गदूत छलाह। ओ हुनका समा दऽ रहल छथि कि परमेश्वर हुनका की सिखेबाक कोशिशमे छथि। एहिठाम जतेक बातक बताओल गेल अछि ओहिमे आगिक जकाँ बड आगि अछि, अर्थात खतरनाक अछि। पशुक सिंहक विषयमे जे बताओल गेल अछि जे लोहाके छल, चानीक और तामाके विषयमे एहिठाम पुनः बताओल गेल अछि जे रोमोके अर्थात रोमी साम्राज्यके पतन होयबाक दिस गप करैत अछि। किएक तऽ रोमी साम्राज्य ततेक घृणित आ कुसंगत भऽ गेल छलाह कि हुनक काज ततेक घमंडक भऽ गेल रहनि, ओ बुझैत छलाह कि अब हमरासँ केओ हमर राजाके छीन नहि सकैत छथि, हम ततेक मजबूत भऽ गेल छी कि हमर मजबूतीके केओ कमजोर नहि कऽ सकैत छथि। सबसँ पैघ कारण छल रोमक नाश होयबाके। ओ परमेश्वरके पुतक अस्वीकार कऽ देने रहथि। ध्यान दियौक, सबसँ पैघ कारण रोमी साम्राज्यके नाश होयबाक इएह छल कि ओ परमेश्वरके पुतके अर्थात प्रभु यीशु मसीहके अस्वीकार कऽ देने रहथि। जे उद्धारकर्ता छथि हुनका एहि बातक मानैके लेल ओसभ तैयारे नहि रहथि। सबसँ पैघ गलती हुनका सबसँ इएह भेल रहनि आ तैँ हुनक राजाके नाश भऽ गेलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि एहि बातक दर्शन दानियल अपना युगमे देख रहल छथि, जाहि युगमे प्रभु यीशु मसीहके जन्म नहि भेल रहनि, हुनक देही धारण नहि भेल रहनि। उद्धारकर्ता एहि संसारमे ओहि कालमे नहि आयल छलाह, ओ अबैया रहथि। सत पूछू तऽ इएह बात आजुक युगमे अछि कि बहुत लोक एहनो छथि जे सतके जानि कऽ जानि बुझि कऽ स्वयंके सतसँ अलग राखैत छथि, किएक तऽ हुनका सत मानैमे बड़ तकलीफ होइत छनि। रोमी साम्राज्य आ रोमी समाजक लोकसभ प्रभु यीशु मसीहके सूली पर चढ़ा देने रहथि और परमेश्वरके कलीसियाके अर्थात परमेश्वरक मानवला मंडलीके खूब सतौने रहथि। 10 सिंह ओहि पशुके मूड़ीमे सँ निकसलेक आ यह बात अलग अलग कऽ के बताओल गेल अछि कि ई सबके बात आ ई सबक अर्थ की होइत अछि। संकेत अछि कि ओ सब आगाँ बढ़ि कऽ विकसित भऽ कऽ परमेश्वरक लोकक सतौनाइ आरम्भ कऽ देतिक। ध्यान दियौक, जे पशु मरि गेल अछि ओकरा मूड़ी पर कोनाक नव सिंहक जन्म भऽ सकैछ। रोमी साम्राज्यके विषयमे ई दोसर बेर बताओल गेल अछि कि जहन ओ एक बेर समाप्त भऽ जायत तहन ओ कहियो पुनः नहि पनपतैक। एहि बातक गवाही सम्पूर्ण संसार अछि, सम्पूर्ण संसारक इतिहास अछि कि अखनो धरि जहन ओहि महान साम्राज्यके नष्ट भऽ गेलैक, जहन ओ महान साम्राज्य नष्ट भऽ गेलैक, अखन धरि ओ उभरि कऽ नहि बनल अछि, किएक तऽ ओ परमेश्वरक लोकक बड़ सतौने रहथि आ सबसँ पैघ गलती ओ सब केने रहथि कि ओ स्वयं प्रभुके उद्धारकर्ताके नहि चिन्हलथि। ओ सब कुछ बतौलनि, मुदा एहिके बाद ओ सब मानबाक तैयार नहि भेलाह और हुनक लोकक खूब सताबैत रहथिन आ दोसर दोसर जगहमे जाकऽ एहि बातक कुप्रचार सेहो करैत छलाह कि जे किछु बाजि रहल छथि तकरा ऊपर विश्वास नहि राखब। आ एशिया महादेशक बहुत देशमे सेहो ओ सब एहि बातक प्रचार करनाइ आरम्भ कऽ देने रहथि। अनंत काल धरि प्रभु एहि तीनों बातक बताबैत छथिन। एहि तीनों सिंहक विषयमे दानियल सँ गप कऽ रहल छथि। ओ बता रहल छथि कि मसीही विरोधी तत्व सेहो एहि संसारमे बड मजबूत भऽ जेतैक, जे महाकलेशके दिनके अर्थात महाकलेशके कालके अभिव्यक्ति करैत अछि। जेना कि हमरा लोकनि देखै छी कि प्रभु यीशु मसीहके दोसर आगमनसँ कने पहिने महाकलेशक काल ई संसारमे आबि जेतैक। एहि बातक हमरा लोकनि पवित्र पोथीमे बहुत ठाम देखै छी। एहि बातक संकेत एहिठाम दानियल सेहो अपन दर्शनक माध्यमसँ जे पितासँ ओ सीख रहल छथि बता रहल छथिन। दोसर थेसलोनिकीक पोथी 2 अध्याय तकर 3 पद तकर 4 पद सेहो एहि बातके अभिव्यक्ति करैत अछि। प्रकाशनक पोथीमे सेहो पहिल पशुक विषयमे एहि तरह बताओल गेल अछि। ओ सेहो एहि बातक ऊपर गप करैत छथि। प्रकाशनक पोथी तकर 13 अध्याय 3 पदसँ लऽ कऽ 6 पद धरि एहि बातक अभिव्यक्तिकरण होइत अछि। ओ सब ओहि कालमे दोसर देशमे रहैत छलाह। एशिया महादेशक बहुत देश सबमे ओ सब रहैत। अंतकाल आबैसँ पूर्व ई तीनों सिंह खसि पड़तैक आ छोटका सिंह जे अछि ओ अछि मसीह विरोधी तत्वक लोक, अर्थात जिनका पापक मनुख सेहो कहल गेल अछि। आ जाबे धरि ओ अति प्राचीन नहि अयलाह और परम प्रधानक बड पवित्र लोक न्यायी ठहरलाह और ओहि पवित्र लोकक राज्याधिकारी होयबाक काल नहि आबि गेलैक। दानियलक पोथी 7 अध्याय आ तकर 22 पद एहि बातक कहैत अछि। आ प्राचीन दिन अर्थात ई प्रभु यीशु मसीह छथि। ओ मात्र एक छथि। ओ मसीह विरोधीके कमजोर कऽ सकैत छथि। ओ मात्र असगरे एहि काजक कऽ सकैत छथि। संत एहिठाम हमरा सभक पुनः नवा नियमक कालक विषयमे गप कऽ रहल छथि से नहि, ई तऽ पुरना नियमक गप अछि। पवित्र बाइबिल कहैत अछि जे ई कहल कतेक नीक अछि कि कोनो बातक अनेरे बाजि दियौक, मुदा ओहि बातक करनाइ ओतबे मुश्किल होइत अछि जतेक ओहि बातक बजनाइ। मुदा ई जे किछु होइत अछि जे कहल गेल अछि ओ बड स्पष्ट अछि, अहाँके नीक लागैक वा नहि लागैक, किएक तऽ पिता परमेश्वर कोनो बातक लुका छुपा कऽ नहि मुदा स्पष्ट कऽ कऽ बाजैत छथि, कोनो बातक एम्हर ओम्हर कऽ कऽ नहि कहै छथिन। ओ कहलनि ओहि चारिम जन्तुक अर्थ एकटा चौड़ा राज्य अछि जे धरती पर दऽ कऽ आ समस्त राज्यसँ अलग होइत अछि आ ओ समस्त धरतीक नाश करताह। दानियलक पोथी 7 अध्याय आ तकर 23 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम चारिम साम्राज्यक पशुक रूपमे देखाओल गेल अछि। ई बड मुश्किल नहि अछि जे हुनक साम्राज्यसँ अपन साम्राज्यक केओ फरक नहि कऽ सकैत अछि आ ई दुनू एके दरवाजाक 2 हिस्सा अछि। आर ओहि 10 सिंहक अर्थ होइत अछि जे ओहि राज्यमे सँ 10 टा राज्य उठताह आ तकरा बाद ओहि पहिलुकासँ भिन्न और एकटा राजा उठताह जे 3 राजाके खसा देतैक। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम दानियलक पोथी 7 अध्याय आ तकर 24 पदमे देखै छी। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा सङ्गे देख सकलहुँ हेँ दानियलक पोथी 7 अध्याय आ तकर 24 पदके। आर ओहि 10 सिंहक अर्थ होइत अछि जे ओहि राज्यमे सँ 10 राजा उठताह आ तकरा बाद ओहि पहिलुकासँ भिन्न और एकटा राजा उठताह जे 3 राजाके खसा देतैक। एहि बातक अहाँ देख सकैत छी 7 अध्याय के पद 24 में, जाहि बातक अभिव्यक्तिकरण एहिठाम भेल अछि। 10 प्रकारक सिंह ओहि पशुमे सँ कयल जेतैक, ओहि पशुमे सँ कयल गेल अछि आ ई बात चारिम साम्राज्यक विषयमे बताबैत अछि। यह बातसँ साम्राज्यक एकटा महाकाल आबैत अछि जे एक राजाक विषयमे अंकित करैत अछि और ओ 11म राजा जे छोटका सिंह छल तकरा द्योतक अछि, तकरा बताबैत अछि, ओहि बातक दिस संकेत करैत अछि। तकरा बताबैत अछि जे उठताह आ हुनक उदय भऽ जेतनि, ओ दोसरासँ भिन्न भऽ कऽ अपन रास्ता कऽ लेताह आर ओ बात स्पष्ट भऽ जाइत अछि जे समस्त संसारक निरंकुश भऽ जेताह। दोसर गपमे समस्त संसारक लोक ओहि कालमे निरंकुश भऽ जेतैक आ ई बात ओहि तथ्यक स्वीकार करैत अछि जाहि तस्वीरक प्रकाशनक पोथीमे तकर 13 अध्याय के 7 पदमे देखाओल गेल अछि। एहि बातसँ शान्त होबयवला नहि मुदा रंग रूप बदलयवला आ सङ्गे सङ्गे युद्ध करयवलाके संकेत दैत अछि। एकर मतलब इएह भेलैक कि राजाक स्थिति बदलि जेतैक आर लोक युद्ध आ महायुद्धक दिस स्वयं के लऽ जेतैक। आर ओ परम प्रधानक विरुद्धमे कथा करताह और परम प्रधानक पवित्र लोकक पीस देताह आ समझ और व्यस्तताक बदलेक देबाक आशा करताह, मुदा 3.5 काल धरि ओ सब हुनक वशमे कऽ देबल जेताह। दानिय्येलक पोथीमे अहाँ एहि बातक देख सकैत छी 7 अध्याय के पद 25 में। और ओ परम प्रधानक विरुद्धमे कथा करताह आर परम प्रधानक पवित्र लोकक पीस देताह आ समझ और व्यवस्थाक बदल देबाक आशा करताह, मुदा 3.5 काल धरि ओ सब हुनक वशमे कऽ देबल जेताह। एहिठाम महाकलेश कालक दिनक विषयमे सांकेतिक अछि कि एहिठाम बहुत खराब काल आबि रहल अछि, बहुत तकलीफक काल आबि रहल अछि, जाहि कालमे मनुख स्वयंके बड कमजोर बुझताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। आ ई छोट सिंह बा अद्भुत कथाके ओही अद्भुत कथाके कहैत अछि। प्रकाशनक पोथीमे एहि बातक घटनाक्रम 13 अध्याय के 5 पद आ 6 पद में बताओल गेल अछि, जाहि बातक परिदृश्य में हमरा लोकनि एहि कथाके एहिठाम देखै छी। छोट सिंहक काल बा छोट होइत तकरा एहि रीतिसँ बाँटल जा सकैछ बा भिन्न भिन्न कऽ के देखल जा सकैछ। प्रथम काल अछि 1 बरखक लेल, दोसर काल अछि 2 बरखक लेल आ अलग करऽवलाके काल अछि 6 मासक लेल। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि सब मिला कऽ 3 बरख भऽ जाइत अछि। आ दोसर हिस्सामे प्रथम काल 1 बरखके, दोसर काल 2 बरखके आर अलग करबाक काल 1.5 बरखके, कुल मिला कऽ 3.5 बरख भऽ जाइ छै। एहि तरह हमरा लोकनि एहि कालक अलग कऽ कऽ बुझि सकै छी, जेनाकि हम एहिठाम प्रयास कयलहुँ हेँ कि अहाँ एहि महाकलेशक कालक अर्थात एहि 3 वर्षक कालक बुझि सकै छी जे 3 वा आधा बरखक काल होइत अछि कुल मिलाकऽ। यह ओहि कालक अर्थात ओहि राज्य कालक विषयमे बताबैत अछि। प्रकाशनक पोथी तकर 11 अध्याय 2 पदसँ लऽ कऽ 3 पदमे आ तकरा बाद एहि पोथीके 12 अध्याय तकर 6 पदमे आ तकरा बाद एहि पोथीके 13 अध्याय तकर 5 पदमे एहि बातक विषयमे पुष्टि होइत अछि, अर्थात एहि महाकालक विषयमे जे 3.5 बरखक हैत तकरा विषयमे आख्यान कयल गेल अछि। मुदा जहन न्यायी बैसताह और हुनक प्रभुता छीन कऽ मिटावल और नाश कयल जायत ओतऽ धरि जे ओकर अंतो भऽ जेतैक। दानिय्येलक पोथीके 7 अध्याय तकर 26 पद एहिठाम एहि बातक कहैत अछि। न्याय तऽ होबे टा करत, ओ न्याय बड आवश्यक विधा सेहो कहल गेल अछि, अर्थात प्रभुके न्याय सब गोटेके देखबाक अछि। प्रकाशनक पोथी तकर 4 अध्याय और तकर 5 अध्यायमे हमरा लोकनि परमेश्वरक यही न्यायके देखै छी। एहिठाम 26 पदके एक बेर और हमरा संगे देखियौक। मुदा जहन न्यायी बचताह और हुनक प्रभुता छीन कऽ मिटावल और नाश कयल जायत एतऽ धरि जे ओकर अन्त भऽ जेतैक। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि पिता परमेश्वर ओहि कालक जे प्रबल लोक हेताह, जे मसीह विरोधी लोक हेताह, जे मसीह विरोधी तत्व हेताह, हुनका सभक स्वयं पिता परमेश्वर नष्ट कऽ देतनि आ एहि तरह अन्त भऽ जेतैक ओहि कालके। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि अवस्था जे अछि ओहि अवस्थामे प्रभु आबि कऽ स्वयंके अवस्थित करैत छथि। जे परिस्थिति अछि तकरा परमेश्वर परिवर्तित कऽ दैत छथि। बस एतबे टा करबाक अछि कि अहाँके विश्वास करबाक अछि कि प्रभु अहाँके संगे छथि। नबूकदनेस्सरक एहि रीति पर सब किछु बताओल गेल रहनि। जाबे धरि यीशु पुनः दोसर बेर नहि औताह ई न्याय स्पष्ट कयल नहि जेतैक। दोसर गपमे जाबे धरि प्रभु यीशु मसीह संसारमे दोसर बेर नहि औथिन ताबे धरि एहि न्यायके स्पष्ट नहि कयल जेतैक। एकर अर्थ इएह भेलै कि एहि दर्शनके, एहि भविष्यवाणीके पूर्ति प्रभु यीशु मसीहके दोसर आगमन भेलाके बादे हेतैक। आ तहन राज्य और प्रभुता और धरती परक राज्यक महिमा परम प्रधानेक प्रजा अर्थात हुनक पवित्र लोकक देवल जायत। हुनक राज्य सदाक राज्य अछि और समस्त प्रभुता करऽवला हुनक अधीन रहताह और हुनक आज्ञा मानथिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी दानिय्येलक पोथी 7 अध्याय आ तकर 27 पद में। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ हमरा संगे एहि पदके देख सकलहुँ हेँ। आ तहन राज्य आ प्रभुता और धरती परहक राज्यक महिमा परम प्रधानेक प्रजा अर्थात हुनक पवित्र लोकक देवल जायत। हुनक राज्य सदाक राज्य अछि और समस्त प्रभुता करऽवला हुनक अधीन रहता और हुनक आज्ञा मानथिन। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि एहन काल आबि रहल अछि जहन मनुख समस्त रूपेँ अपन प्रभुके मानबाक लेल तैयार भऽ जेताह। एहि बातक बखान अब हम कऽ चुकलहुँ हेँ, मुदा हम दानिय्येलक मनमे बड्ड पैघ घबराहट बनल रहैक और हम भयभीत भऽ गेलहुँ हेँ और एहि बातक हम अपन मनमे राखने रहलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी आखिरी पदमे। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। अहाँ सब पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रम में भेंट होयत। यीशुक नेह अहाँके जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सबके लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।